मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। ई ककया ऊ ककया कते बजे भेलै, घर में खाना पीना समय पर न होइ। मन जल गेल। लो ये खींच दियो कनी। आ ये खींच दियो ना। कथी खींच दियो ना? इहो अपना हाथ खींचब तऽ कथी भऽ जाय? अहाँ देखे नहीं छी हमरा एक रति के बच्चा है, 2-3 महीना के ए! सर्दी लागि जेतै तब। एक रति के बच्चा है, बच्चा के 6 महीना भऽ गेलै, अपने खींच लेबै तऽ की भऽ जाय? अपने केना के खींच लो, 2-4 महीना बच्चा के नहीं भेलै, अपने खींच लो। अपने नहीं खींच लो, ये बच्चा काम नहीं का कैली से खाइ वही पड़ल। देह जा रहल है, ऊपरी से यहाँ काम करवाओ। बच्चा कनी से नहीं देखै छियै। बच्चा कनी एक रति खींच लेब तऽ कथी भऽ जाय? अहाँ खींच देबै एक रति तऽ कथी भऽ जाय? लाजे ना लगिए तऽ होती कथी? कथी कहलियै? कथी कहलियै? लाज ना लगैया। अहाँ बर्बादी छी आइ काल्हि चहरि के, से बात कहि दै छी। चहरि के कथी? चहरि के हुमचबो करवाब हम। कथी हुमचबो करबै? हाँ। अहीं के हुमचा देब निमन से। अहाँ, हमरा हुमचा देही कहाँ दुनी? हाँ। घर में बैठल है, नहीं वो काम करे न काज करे, ऐसे एकर कपड़ा खींच दिए। हाँ, ई निकाम निकाज के दुश्मन अनाज के आबि के आइया बैसल आ हौ। कहि दे चुमाओ हमरा जरा मुंह नहीं लगो। मुहे मुहे नहीं बते त कथी बते? थुथुर नहीं तर। थुथुर एकरा से बढ़ के अइलो। कहै छी खींचा त खींच दियौ चुपचाप से कहि दै छी। खींचे है त खींच दै छी, कहाँ दुनी कथी खींचना से। भीते हम देखा देब, से हाँ, कहि दै छी। देखा दे। खींचू ये चुपचाप। कहो तोरा जबरदस्ती। जाइ छी हम बच्चा लग। से कोनो चीज जबरदस्ती। कहत है, लोग देखती अभी त हमरा कथी कहत कि बहू के कपड़ा खींची छै। टोला मोहल्ला में न चले देते। से टोला मोहल्ला में न चले देते। सार हमर टोला मोहल्ला के आदमियों सब छै, हे, हे, ढुक्का लाय के दोसर के झगड़ा, बहू के साई के झगड़ा रहै छै, देखी मजा आबैत रहै छै। घर फूटे गबार लूटे। आ ई मौगी से बात कैला बुझतै? साफे न बुझतै। दिमाग खराब करै है कहाँ गेलै। लाज भी लगबे न करी है। ई खींच दा ऊ खींच दा रे कदा। ए। बाऊ। कहिया कत ला इहो कपड़ा खींच दो। तुरे बा। हे, तोरा सबके हम नौकर छिया। त एते कपड़ा खींची से त किछो ना, दूगो हमर कपड़ा खींच देब त कथी भ जेतै? बहिन के खींचबे कलिया, तोरा खींच दिया। त कथी भ गेलै? खींच देब त घटि जेबो। एना कर ना, बहिन बियाह करे ले ना, तू हमरा जरे बियाह करे ला। हे, एकटा त सम्हारे में छै, 10टा करबे त कत जेबो थाहे ना लगतौ। सम्हार लेबे की? हे, माल जाल है, एकटा खोद में ढुक जो। माल जाल है, एके ओखा में कपड़ा खींच दा, एपर खींच कपड़ा खींच दा। खींच दा ना, बेसी नमहारी न कर ना। दिमाग। हे, सुना सुना। कथी? आब ना है। ना एतबे खींच के। और भीतरी के कपड़ा सब लाबा ना। खींचबा। निर्लज्जा कहाँ के? ई, लाज शरम लगबे न निर्लज्जा करी। कहाँ दुनी, हम निर्लज्जा छियै। खींचबा। ई कपड़ा दै छी त निर्लज्जा ना, या हम कहली त निर्लज्जा भ गेली कहाँ दुनी। जो ना देखिए, ई तोरा एहन आदमी से बियाह होतो कि बस बुझिया ही गाड़ धोबा तू त पता चल तू तोरा घर वाला। नहीं नहीं कहा था ई दुनू बहिन के हम नौकर छियै। तब कहै छै कि घर जमैया नहीं बन, सब कुकर्म कला घर जमैया ना बना। कखनती हम खायब, कखनती नहायब, कखनती एकर ई कपड़ा सुखतै, कखनती कनिका आधा घंटा 1 घंटा हम सुतब आ फेनु हम जायब काम करब। जेना बैल रही हम, हे भगवान हमरा बैल में केला न जन्म दे देला, ऐसे बढ़िया बैल। ये रंग बिरंग के कपड़ा है, रंग बिरंग के कपड़ा है, देखा तो देखा तो। कितना कितना ऐसे बढ़िया तो मर्दाबा के अंडर पैंट, अंडर पैंट मर्दाबा के, आ ई मौगी के ई नहीं बढ़िया, पूरे चट्टी के बोरा जका टाइट लगी है। एहन कहीं भेल कपड़ा, खादी के कपड़ा सिया लेने है मर्दाबा तो हेबे करे खींचे वाला घर जमैया। देखो तो बकरी के मुंह तो जका कलर लगी छै। हाँ, एते मैल के जे हो से मुंहे पर गए, दुनू बहिन के जे हो से मुंहे पर। अच्छा तो भसा नहीं रे, छी मन वकियाइया, हाथ से खाहू के ना मन करिया, मन खिसिया के धऽ देलकै। फाइले देबै हम, फाइले देबू हम, फाड़ देखी त। ई हे भगवान, बुझा जी कोहबर घर के कपड़ा, कोहबरे घर में जे रहे पहले से कपड़ा आनि देने है, छठियार के कपड़ा है, देखिए अगर मतारी रहे देने से कपड़ा है तहिया से, केना महकै छै छठियार ने, छठियार ने होत दादा, तेले तेल लागल ये में। कहिया तक ले हम छोड़ब एकरा। दिमाग खराब। ले खिंचलो अब तोहर कपड़ा। ला।